माटी में मिल जाई हो भाई, केहू कुछ लेके नहीं जाई हो भाई हो। अरे बाप। हे, ओतऽ वाली रास्ता कात में किया पड़ल छी? की बात? देखियौ तऽ, आ ई बसिया रोटी थारी में, की बात है? की कहियन भगवान, हमरा रास्ता नहीं समझथिन। इएह हमरा लेल घर आंगन सबटा छी। कहै छै सात बेटा राम के, एको ने काम के। हाय, ओहि बेटा पुतोह में जाइ छी तऽ ओ एने के कहै छै जो छोटका में, आ छोटका में जाइ छै तऽ कहै छै बड़का में जो। जहिया से हमर घरवाला मरि गेलै, तहिया से हमर दुनू बेटा पुतोह नहि देखऽ चाहै छै। कहै छै तू माथा पर के बोझ भेलै, तू किया जिंदा छै? कतौ जो धसि जो, मरि जो कतौ, जे छै से चलि जो हमरा नजर के सामने से। देखू हे, अते जे है नहि कानू हे खिलू। भगवान, की करबै? एतबी कहै छियै भगवान के, हमरा लेल दुनिया में जगह नहि छै। जे नहि हमर घर वाला चलि गेलै, तऽ नहि हमहूँ चलि जइयै दुनिया से। से नहि, एहन काज नहि करू, एहन काज नहि करू रे। हुनका तऽ वर्दा पुरि गेलै, ताहि दुआरे भगवान उठा लेलखुन, लेकिन अहाँ किया जायब? खाय लए देखियौ बस यार रोटी, ने नून ने कुछो। बुझियौ तऽ, ओहि बेटाके जन्माके कोन फायदा भेलै जे माय सड़क पर जे सूखा रोटी खा रहल हन थारीमे लऽ कऽ? इएह से लोक सब कहै है कि एगो माय बाप जे है 10 गो धिया पुता के पालि सकै है, लेकिन 10 गो धिया पुता जे है दूगो माय बाप के नहि पालि सकै है। इएह से लोक कहलकै हन। हाथ जोड़ि कऽ कहै छियनि, जत जाइ छलखिन चलि जाथिन, नहि तऽ केओ आदमी कहि देतै हमरा पुतोहुके है तऽ की कऽ लेतै हमरा यार? चारि चोरी के मारि घिसला घिसला कऽ मारतै। देखै छथिन पूरा सबसे पिट्ठी के एरे मुखे से कोइठ बना देने छै। मारबो केलक हन? आ बाप रे बाप, देखियौ तऽ, ई तऽ घोर अथी भऽ गेल। आँय, चौ चौ तऽ जहिया के बेटा पुतहु कहला, चलू नहि। कतऽ रे, अहाँके बेटा पुतहु लग जेबै, ओकरा हम जे धोकारबै। आँय, एहन नहि लऽ जेथिन, तेहन मुँह छुटल छै। हमरा दुनू पुतोहके जे हिनका सतौना पुरखाके जे छै से गारि दऽ देतनि, हम नहि जेबै। हमरा ओहि लए खातिर ई चिंता गारि नहि करू। अरे, आखिर समाज में रहतै कि नहि रहतै ओ? भात पानी बारि देबै हम समाज से ओकरा। आँय, जो हमर बात नहि मानतै तऽ। चलू, चल, उठू तऽ। देखियौ तऽ, अहाँके घरवाला जे बेचारा रिक्शा चला चला के दुनू बेटा के पोसलकै पाललकै, केना दुखरा रजमा कऽ कऽ कऽ, आ से बेटा टालि कऽ फेंक देलकै एकरा रोड सड़क पर। ओहन पूत के रहि के कोन फायदा? चलू तऽ, अखने हम कहै छियै। किला हमरा लऽ जाइ छथिन। नहीं नहीं, एक बेर जे कहना जरूरी रहे है। आबू, आबू, चलू। अहिना परसू खिना एलखिन टिन्ही टोला परसँ। अरे, पुबारी टोल में रोड तऽ ओहो पकड़ि कऽ एहिना दऽ एलखिन अङ्गना। फेर ओ चलि गेलखिन तऽ हमरा बड्ड मारि मारलकै हमर पुतहु। कहै छलै सब से छियौ, भतार छियौ जे जाकऽ सबके कहै चलू ने। छियै। यहाँ हम छी ना। केहन केहन पंचायत के केहन केहन जे अथी के हम डील करै छी, हमर बात नहि मानब? हे भगवान, भात पानी समाज से बाहर देबै। आबू, आबू। सबके बेटा पुतहु दिए, लेकिन हमरा सनक बेटा पुतहु भगवान के प्रार्थना करै छनि जे किनको नहि दिए। आब नहि कहबै तऽ चढ़ि बढ़ि जायत। आब देखियौ तऽ, ई केहन धिया पुता भेलै? आइए मनसुखा, ए तोरा सबके लाज शरम नहि होइ हौ? आँय, की लाज? डूब के मरि जाओ पानी में जाकर, बेलज्जा बेशर्मा कहीं के। कहै के तऽ की मतलब छ, हैं? अरे, ई तोहर माय जे हौ, जे तोरा जन्म देलकौ, से बेचारी सड़क पर बैठ कऽ भीख मांगि रहलौ हन। आँय। आ तू घर में ऐस बन कर रे दुनु पानी भीख नहीं मांगते त की हैं भीख नहीं मांगते त की सारा जिंदगी कमा के देल के बर भाई बर भौजाई के। हाँ। हाँ, त अब भीख नहीं मांगते, जाओ तो ना वहां पर क्या न गेलै। भरि जिंदगी बुढ़वा देल के कमा के हुन के आय। रे आखिर त तू बड़की त के। एकर संतान छी, एकर जन्म छी तू। आय। संतान त छियै, मगर आज तक कुछो एगो छोट बेटा के कुछो कदर केलकै। हम जीता जिंदगी हमर बाप मरि गेलै, मरबा के मरि गेलै, आज तक कहियो गुदावलक हमरा दुनू गोरा के। कतऽ से कतौ बेटा। से तऽ देखी लगो। रिक्शा चलाए वाला व्यक्ति की कऽ सकै हो? महल कऽ बना सकै? देतौ? हाँ। आय रखबिही? नहि रखबै, नहि रखबै, कुछ नहि देलक हमरा सबके। तू हाँ, एना भरि जिंदगी तऽ फूस वाला घर में रखलक। हमर कनियो है तऽ फूसे वाला घर में रखलक, आ कनिया आबिते हमरा ठेल देलक। ओ तऽ ध्यान सहित कि हमर ससुर है ना पैसा देलक 2 लाख रुपया, आ कर्जा बिहान लऽ के कमा के और ग्रुप लऽ के ई घर बनेलो। हाँ, अपना मेहनत अच्छा से। ठीक है, चुप रह तू, चुप रह। कथी देलकै? तू नहीं रखबी तऽ बात कोई सुख नहीं एकरा सबसे। ओ जा। चल बौआ। आओ इधर। आइ जे छै आउ। एते जल्दी भूल गेली बाप तोहर रिक्शा चला कऽ दुनू भाई के पोसलको पाललको, आ एक साँझ सहि कऽ एक साँझ खा कऽ आधा पेट खा कऽ और ई घरारी बचा कऽ रखलको। नाम ला ना, नाम ला। भूल गेली। सिर्फ पैदे कऽ देलको बस, है। परवरिश ढंग से नहीं केलको हमरा सबके। करती तो दाई ई दिन नहीं देखती था तू जो बड़का बड़की लंग जे प्यारा जयंती छलो। कहली एहन कुकाला बेटा छै रहती तऽ सोइया घर में नून चटा के मारि दितौ। हाँ, मारि दितौ तऽ किया ने मारि देलकै? हम नहीं जेबी बड़का। मारि दितौ। मोहनलाल से पूछै छी, आबू तऽ। हम नहीं जेबी, हमरा जा देथिन। रे एगो नहि ने रखलकै, दोसरा बेटा के अहाँके जरूर रखत। आबू इधर। तब तो हम धस जेबे, मर आबू जेबे। ने इधर। जो जो घी में डुबा के रखतौ, घी में डुबा के। ये तऽ समाज के लोग है, दोसरा की बिगाते। आबू अहाँ आउ, बड़की पुतहु से पूछै छी। आउ आउ कनिया, ये बड़की चौरा पट्टी वाली। के छै? की भेलन? बाहर आबू, बाहर आबू। की भेलन हिनका? कनिको जे है यहाँ सबके जे विचार नहीं है यहाँ के। आँय? किया? ई जे साउस अहाँके बेचारी बौआयल बौआ रहल, बौआ रहलै रोड पर, छिछिया रहलै हन, तऽ कनिको यहाँ सबके विचार होइया? ई लोग देखते तऽ की कहतै यहाँ के? दुर्सी दुर्सी नहि कहत? हमरा किया विचार होतै? ओकर करनी के फल मिल रहल ये। फेर करनी के फल? हाँ। आ ये की केलकै ई करनी ये? की केलकै की करनी? केलकै करनी? जब तक रहले हमर ससुर जी तब तक कमा कमा देलकै बेटा के, छोटका बेटा हमर हा के, बड़का कुछ हेबे नहीं हा, और हमर घर वाला सब दिन से बाहर खटे हा के। ये तो पहले बड़का ना घर में एले तो पहले तो कमा के बड़के के देने होतै। नहीं देने है कुछो नहीं, बस पानि पाइस के बड़ा कर देलकै, वएह बहुते बड़का बात। कहे के की मतलब अहाँ के? हमरा दर के कमा के ये, हमरा दर के कमा के। का कथी? हाँ। अहाँ के नहीं देलक कमा के, भरि जिंदगी तऽ अहीं के देलक कमा के। हाँ, हाँ। रखले थकिया थकिया के बुढ़वा जिंदा था, गठरी में बांध के लावे था हम पैसा। तैयार रखले थकिया थकिया का। जेका हमर आपस में सियान- झगड़ा नहीं कर, पहले आई मेटर पर या कि बेचारी केना के खेतै केना के पीतै से खुद न सोचतै। हम तऽ नहीं केना रखबै। खेतै केना हमहूँ नहि पीतै। रखबै। खुद सोचतै। हाँ। रे ई कोन बात होइ छै रे? माय बाप जे छ गाछ किया लगाबै है जे छहरी में बैठब? आँय? हाँ, गाछ लगैले से नहीं भऽ जाए है, ओकरा परवरिश करऽ पड़े गाछो के, टाइम टाइम पर साँझ सुबह पानि पटबऽ पड़े है, ओनाहिते नहीं भऽ जाए अहाँके है। मतलब कि सेवा करता अहाँके जाके ई बाप में? और नहीं तो कथी, घर के काम नहीं कर सके है? कहिनो हैं? कब जाके अहाँ सबके चूल्हा तौर चौका तरीका नहीं बर्तन आता। बासन नहीं कर सके है ये? पानी देते या खाद पटेतै? लाठी पर चले खेते। नहीं समझाती, नहीं समझाती नहीं हमरा बेटा पुतोह के। कथी नहीं समझाथिन? दुनिया में अहाँ तऽ चुपे रहू, बस आगि लग जरै छी। तो हम मर जेबै, लेकिन हम बेटा पुतोह के मुंह देखे ला नहीं एबै। तो कथी ला लौट के हमरा एला जा हन? देथिन हाँ, दुनिया चलि में। जाउ। ओ, चलिए। भी अहाँके रखला से कोई फायदा नहीं हमरा। हाय रुकू ना, रुकू कनिया। नहीं देथिन, हम नहीं रखबै। आ नहीं रखबै? नहीं रखबै। आर जे गाय दूध नहीं दे है ना, ओहि गाय के बेच देला चाही कसाई के हाथ से। हाँ, तऽ काट देने ही। आ का नाम सही है जे जे हाँ। दूध नहीं दे रहे कोन कोनो अधिकार जरूरी नहीं। नहीं ठीक है, ठीक है। रखनाइ। आ नहीं रखबै तऽ नहीं रखियौ, लेकिन आइ से जे है अहाँके बुझियौ जे समाज से अहाँ कोन लेना देना नहीं रहत। समाज से के लेना देना नहीं रहती हमरा। समाज से हमर समाज के बात केना मानै छै? आइए केना मानै समाज के बात? तऽ ओकरा आरके केना नहि कहलखिन आबि कऽ, जे टाइम में नहीं हमरा के करै छलै ताहि टाइम में बियाह कऽ के लेलकै, बिहान भने हमर घर वाला के कहलकै जो तू बाहर, कोनो जरूरी नहीं घर में रहै के, तऽ तहिया कोनो समाज नहीं छलै। अच्छा ठीक है, हम कहलहुँ ओहि बात के वापस लिअ, बुझलहुँ? समाज बाबू है गाछ लगबै छै, जे एक दिन हइमे आइ हम असेबै रौदा लेबै तऽ ठण्डेबै लेकिन बाल बच्चाके लेल माय बापके की सपना रहै छै जे एक दिन बुढ़ापाके सहारा हेतै लेकिन हमर बच्चा के निकलि गेलै बेटा पुतोह जाय हम बेसहारा भऽ गेलियै समाज बाबू नहि कानू नहि कानू रे अहाँके बेटा पुतोह नहि रखतै तऽ चलू हमरा दुआरि पर लऽ हमरा जेथिन। दुआरि पर रहब नहि रखबै हम आ दूगो रोटी जे बड़ा नीक से खायब चलू लऽ जेथिन चलू जाउ एकर रोटी आशा नहि रखबै हम चलू जाओ नहि रखियौ रे अहाँके बेटा पुतोह नहि रखलकै तऽ की भेलै चलू हम रखब अहाँके नहि समाज बाबू हम अहाँके द्वार पर नहि जायब कियाकि सब समाज लोग हमरा बेटा पुतोह के दोस्त कहते तोहर माय देखी कतऽ जाके छै आखिर हम जे मरि जेबै तऽ गलामे उतरी जे छै समाज मिल कऽ सबटा हमरा बेटेके पेन्हैते या कि अहाँके नहि सब धिदकारतै आखिर केतनो गंजन करै छै हमर बेटा पुतोह लेकिन माँ के ममता जे छै बच्चा के लेल जे छै से नहि धैर्य होइ छै ताहिके लऽ कऽ एतै हमरा जियऽ दिअ आओर मरऽ दिअ आखिर घर नहि जाय देतै खा कऽ जे जूठा रोटियो फेकतै तऽ ओहो हम बीछ कऽ तऽ खा लेबै लेकिन मरि जेबै एकरे दुआरि पर ये ये अहाँ सन सन लोग के जे है दशा होय है आय अते अहाँ के बेटा पुतौ जे है दूध काट के बेलेलक आ तैयो ओकरे नाम लऽ रहलियै अहाँ आय समाज बाबू बाल बच्चाके लेल माय बाप भारी लगै छै लेकिन कितनो गलती करै छै बाल बच्चा तऽ माय बापके लेल कोइ गलती नहि सबटा माफ कऽ दै छै आखिर हमर संतान छी की करबै हम नहि जब मरऽ दिअ एतै देखलिए सब्सक्राइबर बाबू आय माय के कते ममता है धिया पुता के प्रति लेकिन ओ धिया पुता के देखो केहन चंडाल भऽ गेलै कि माय के प्रति कनिको माया दरेग नहीं है ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती एकर बेटा पुतहु केलकै हन से गलती अपने सब नहि करब माय बाप के सेवा सत्कार करब ओकरा कहियो दुख तकलीफ नहि हेबाक चाही और साथ सम्मिलित में माय बाप के राखू और आपस में मेल मिलाप से रहू और परिवार के आगा बढ़ाओ।